टावरो नहि धऽ रहल हन टावर। हाँ हाँ, धऽ लेलक धऽ लेलक। हाँ, हेलो हेलो समैध। हाँ हाँ, राम राम। हरी हरी। आ कहलहुँ कि सरकार, अहाँ जे खस्सी कहने रहियै हाँ हाँ, जे बराती के लेल खस्सी कटवा देबै। हाँ, तऽ कहनैये छलहुँ खस्सी कटवा दै लए। देखियौ, ओ दूटा खस्सी रखने रहियै, दुनू खसू बुझियौ कि जे बकरी संगे भागि गेलै का। बकरी बुझलियै? संगे भागि गेल? हाँ, दुनू खस्सी बकरी संगे भागि गेलै। तब केना की होतै? आब कथी खेबै अपने सब? अपने से हम खायब, कम से कम मुर्गा बनवा देबै। मुर्गा? हाँ हाँ। अच्छा ठीक है, तब मुर्गे बनवा देबै। का कते बराती आबि रहल यै हन? 350। है, केहन बात करै छी का? 300 बराती, 350 में तऽ हम जे हाकि देबै का। देखियौ हे, 250 रहए दियौ, 250, कियाकि जाहि खेतीमे टेंट लगेबै हाँ हाँ, ओहिमे पानी बहुते भऽ गेल है, कदबा लागि गेल है का। ओ कदबा भऽ गेल ये? हाँ, आ ट्रैक्टर वाला यार जाके ओहिमे कादो कऽ देलकै हन, तऽ जते बराती एतै सब कहबै जूता खोलि के रोडे पर धऽ लियै लए। ठीक छै। आ ठीक छै, हम खालिए कहि देबै। फेर अबै लए पाँक में, तब बुझलहुँ? खिएबै कतऽ यौ? आय? खिएबै तब कतऽ? टेगले पर बैठा देबै, वएह पर खाना रहतै, वएह पर बैस रहतै आ वएह पर खा लेतै। ठीक छै, व्यवस्था टाइट से राखो। ठीक है, ठीक है, ओके। ओके। हे भगवान, हे दाता दिनकर, केनाहितो हमरा बेटी के जे विवाह भऽ जाय एहि बरसात में, केनाहितो भऽ जाय। हेलो। हाँ, हेलो। बड़ नीक, गुप्ती मारि कहाँ घर में बैसल रहू। आ तऽ आइ हमर मटकोर छै, काल्हि बियाह भऽ कऽ चलि जेबै सासुर ना, तब अहाँ मुँह देखते रहि जायब। बैसल रहू अहाँ घर में। अरे बैसल केना रहबै? हमरो पास मजबूरी है तब ने बैसल छियै। की मजबूरी है अहाँ के पास? की मजबूरी है? अरे अहाँ जब चाहू तब अहाँ आ सकै छी, लेकिन नहि आबऽ के थोड़ी नहीं अहाँ के। बस अहाँ मुँह देखैत रहू, शादी होय दियौ हमर। अरे एहन नहि भऽ सकै, हमरा रहिते हुए अहाँ सिर्फ हमर हो गए, दोसर के नहि होय देबै। देखो, हम कुछ नहीं जाने छी, अहाँ आइ के आइ आओ तऽ आओ। अच्छा ठीक है, राखू, हम आबै छी। पक्का अयबै ना? हाँ। ठीक छै, आउ अहाँ। हाँ, नर्सन के है। केकरा से बात करै छली? जीजाजी से? शादी से पहिले ही बात करै छी? नहि, एहन कोनो बात नहि छै। तऽ केकरा से बात करै छली? आँय? देख फोफी, तू हमरा से कोनो बात नहीं छुपाबै छी। अगर यदि तू हमरा से कोनो बात छुपेबी ना, तऽ हम तोरा से रुष्ट भऽ जेबो, हम तोरा से गप नहीं करबो। देख निसुर के, सही में तोरा से हम कोनो बात नहीं छुपाबै छियौ। तऽ फिर झूठ किया बजै छी? लेकिन एगो बात तैयो छुपेने छियौ हम। हमरा से तू बात छुपैले छी? हाँ, देखी ना, कल हमर शादी, लेकिन हम तऽ केकरो और से प्यार करै छियै। केकरा से प्यार करै छी तू? हम अपन जीजाजी से प्रेम करै छियै। जीजाजी से? हाँ। ई तू की बाजि रहल छी? सही कहै छियौ। तोहर जीजाजी तऽ तोहर दीदी से शादी केले हो, तऽ फिर तोरा केना लिख लेतो? ओ सब हम नहीं जानी, लेकिन हम जीजा से प्रेम करै छी तऽ हम उनके साथे शादी ब्याह करबै। एक बात हमरा तू कह। कथी? जीजा तोरा रखे ला तैयार हो? से सब तऽ नहीं पता, लेकिन आइ अब कहलियो अबै ला, अबै ही के तकर बाद हम जाकऽ पुछबै ओ हमरा रखतै कि नहि, हमरा से शादी ब्याह करतै कि नहि। केहन समय आबि गेलै भंग बंगहा के जे कखनो रौद उगै है, कखनो पानी एके बेर भर भरा जाइ है। बुझियौ, आँय, ई सबटा कुर्सी उठा कऽ जे खेतमे छल फेंक देने धिया पुता सब, खरहुबा टिरीबा सब, आ सब समेट कऽ हम उठा कऽ लऽ जा रहली हन। आँय, ई कोन बात भेलै का? केकरो सामान के जे कोनो अथी नहि है। आइए, अहाँ मुँह किया लटकने छियै? बुझाइ छै कुछो सोचि रहल छियै जेन हाइ से। कथी सोचबै? कथी सोचबै? तऽ कैला मुँह लटकन छै? अहाँ बताउ, लोक साली के शादी में जाइ छै तऽ कते ना खुशी से रहै छै जे जायम साली के शादी में तऽ नाचम गायम, आँय, भोज भात होतै देखबै, बाबू के कुछो काम कऽ देबै एहिमे कि अहाँ मुँह किया लटकने छियै से बताउ ने हमरा। हमर मुंह लटका रहते चाहे उठता रहते, तू चुपचाप रह, हमरा जाय दे। कुर्सी। बाबूजी। ओ लेमहान। अहाँ बाबू, गोर लगै छी। बुझियौ बुझियौ, आ हम पेड़ा खोइते छलियै जे लेमहान कहाँ गेलै, हमर दाइ कहाँ गेलै। गै अदलेट कहाँ लगा देली तू? आँय? हो बाबू, चौक पर उतरलियै, ओतऽ से गोरही गोरही एलियै तऽ लेट नहि लगतै? हम कहलियै जे बहिन के शादी विवाह भऽ रहल हन तऽ 10 दिन आगते से जैते आ तऽ रहिता अतऽ पर। अभी केकरा पास टाइम है जे 10 दिन अगर या कहीं पर बैठ जेते? हमरो तो माल जाल है, घर द्वार है। आय, अभी तो देखे छु बारिश होय तो धान रोपनी चालू है, तो सब कुछ देखे से ना बने से तऽ छै, ठीके आय। कहै छी। अब तू है कहू बाबू, हाँ। जे तो सवेरे चलि एते जल्दी, एक 2 दिन 3 दिन पहले ही तो हमर सब काम तो पड़ल रह जाए आ सब काम कर ले। वो तो आय रहब आ काल शादी में रहब आ परसों तो हम चलिए जेब। अच्छा ठीक है, ठीक हाँ, है। वहाँ हमरा काम ये धंधा जते ससुराल में रहबे ओते नीक, बुझली? आँय? ओही से तो बाबू माल जाल है 3 गो 4 गो, खेती बाड़ी है, ओही के चलते हम जल्दी नहीं है। फोफी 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 फोफी, जीजा आइला, जीजा आइला, जीजा आइला। की कहली? तोहर जीजा और तोहर दीदी आबि रहल छै। जीजा जीजा आबै छै? सही कहै छी तू? हां, सही। हमरा विश्वास नहि। आब ले माँ, जल्दी आओ। बाप रे, की कहै छी, सबटा काज अपने करे पड़ै है, सबटा काज। की कहै छी का, आब ले माँ। दीदी, तू आबि गेली है? गए हाँ, कहाँ रे गेल छले? कहि त, कहाँ रे गेल छले? आबऽ के मन नहीं कर छलो बहन के शादी में? आय। बाप रे, एलियै नहि तऽ आँय, हमर बहिन के बियाह है, हम नहि एबै? देखी तऽ। अच्छा, और सब बता, तू ठीक छै ना? बहुते नीक छियै। हमरा बहिन के बियाह तऽ हम आरो खुश छियै। घर पर सब कोई नीक छौ ना? सब नीक छै। अच्छा। बुझक गए जे मिलबे करबी एतऽ पर ओ आय धाय से धर झोरा बोरा आ जो कनी हलुआई लंग ओतऽ आलू कन छील दिए जा। ठीक है बाबू, हम जाइ छियै। हाँ, एलन काज करे तऽ काज ने करबी। सब राखि दे। पावन। बहिन। हाँ। पावन। बाबूजी। कहलहुँ कि कनि पंडाल में जाकर देखियौ आय जे कुर्सी टेबुल सब है के बिछायल ठीक से कि नहीं है ना। ओहिके बाद कनि बाजारो जाके है, नाश्ता पानी के कोनो सामान नहीं एलै हन बाजार से। बाबूजी, अखन तऽ आबिते छियै, कनि थाकल छी, आराम करै दिअ, तकर बाद हम सबटा काम काज कऽ लेब। बुझियौ बुझियौ, यौ। बाबू सफर कऽ के एलै हन। की भेल चाचा? तू कथी घर में कऽ रहल छी आय? तू तऽ कोनो काम कऽ दितियै तऽ परो। हाँ, हम सबटा काम कऽ देबै ना के फोफी। हाँ, ई हमरा साथे छै। ध्यान से जे है एले हन तऽ नाश्ता के पैकेट सब लऽ कऽ जाइ है, ई नहि कि बाद में तोर माय कह कि एको गो आनि देलक बेटी के नाश्ता के पैकेट। अच्छा, ठीक छै। अच्छा, ठीक छै, जा। है ना ना? तो आ माँ, सुनमा, तोर भाई किया नहि एलो? ओकरा गोर में भरि गोर घाव भऽ गेलै है, बड पीज बहै है। ओकरा लग पैकेट लेने जाइ है। अच्छा, ठीक छै। है ना? हाँ। हाँ। बाबू, जब तक शादी बियाह नहीं हो तब तक ई अतै रहतै, इएह घर में हमरे साथे रहतै। हम मना करै छियौ का? नहीं, आँय? नहीं। तू तऽ पढ़ते समय में तो साथ हम धरा देलियौ कि जहाँ जहाँ पढ़ हम बेटे तहाँ तहाँ संगे जेतै ई। ठीक लबा छै। साथ की। चल ना, कनी आबै छी घर से, आना। जो। जीजा के नाश्ता पानी करा देबै। देखै छियै, देखै जाके हम पंडाल में। कहलियौ की सब बात कऽ ली है आ सबटा बात फाइनल कऽ ली है। जीजाजी बैसल छथुन, की हम जइयो जइयो? हम तऽ कहै छी रहना तो हम नीक लगतै। हम रहियो और दुनू के बात जे सुनि लेबो। तऽ की भेलै? तऽ ओनाहियो तू कोन बात नहि जानै छियै, सुनि के की सब करबी? बात तऽ जानबे करै छियै, लेकिन कुछ पर्सनल बात भी रहै है तऽ ओ केना हम देखबै? जाइ छी, बाय बाय। ठीक छै। हम अयबो कनी काल के बाद के। अच्छा, ठीक। अहाँ तऽ बड़ खुश हो, कियाकि आइ हमर मटकोर छै। काल्हि शादी कऽ कऽ केकरो और के घर में चलि जेबै, इएह चाहै छली ने? ताहि दुआरे ने हाथमे हाथ धऽ कऽ बैठल छी अहाँ आँय। ताहि दुआरे ने अगर कनिको हमरा से प्यार करते ना तऽ आइ हमरा ई दिन नहि देखऽ पड़तै। केकरो और के दुल्हन बनला हम तैयार नहि रहितियै। सब अहाँ के वजह से, सब अहाँ के वजह से। अरे, जब नहीं छल प्यार मोहब्बत तऽ कहि देती हमरा, लेकिन ओते दिन से नौटंकी कर रहल छी, अहाँ से प्यार करै छी, ई करै छी, ओ करै छी। जब हमरा साथ में प्यार करै छी ना तो हमरा से शादी करू। हमरा नहीं करे के दोसर घर में शादी नहीं करे के। हाँ, करू कुछ। बस भऽ गेल बजल अहाँके, भऽ गेल अहाँके बजल। आँय, अरे हम तऽ अहाँके बहिन के लऽ के मजबूर छी। दीदी के लका? हाँ। कथी के मजबूरी? कथी, अहाँके बहिन के जाके हम कहि दिए कि अहाँके बहिन से हम प्यार करै छी? नहीं। जाके कहि दिए? अहाँके बाबू के जाके हम कहि दिए जे अहाँके बेटी से हम प्यार करै छी? नहीं। तऽ फेर हमरो मजबूरी कम से कम समझियो। ई बात अहाँके बहिन के पता चलते तऽ जीते जी फांसी लगा के मरि जेतै। ताहि दुआरे हम मजबूरी में फंसल छी, हम कुछ बाजि नहि रहल छी, कुछ कहि नहि रहल छी। हे भगवान। आ एहन भऽ सके है कि प्यार अहाँ हमरा से करबै, हम अहाँ से करबै, आ हमरा रहते हुए अहाँ दोसर के दुल्हन बनि जेबै? की कर लेबै आब? तऽ आइ मटकोर छै, काल्हि जाके शादी हमर भऽ जेतै। अरे, ई तऽ ई बात अत भरे तऽ कुछ नहीं, लेकिन बात तऽ ओतऽ तक पहुँच गेल छै जतऽ तक हम सोचि नहि सकै छी। हमरा पेट में तो 3 महीना के बच्चो छै यहाँ वाला। बच्चा 3 महीना के? हाँ। लेकिन ई बात तऽ हमरा कहियो नहि अहाँ कहलियै, ई बात छुपा के हमरा से रखलियै। हमरा की पता कि दोसर जगह शादी लग जेते? हमरा की पता? हमरा तऽ लगल हम तो अहीं के साथ रहबे ना, तो अहीं निकल तो पता चल जेते, ताहि दुआरे हम नहीं कहली। अच्छा, कोई बात नहीं छै साली जी, कोई बात नहीं, लेकिन कोनो ने कोनो उपाय करे पड़ते। कोनो ने कोनो उपाय जल्दी करो। अगर सही में अहाँ जरे शादी हमर नहीं होते ना, अगर दोसर कहीं और जगह होते तो मंडप में जाए से पहले हमर आरती उठ जेते, घर से आरती उठ जेते। बस करू, जे बजली से बजली। अहाँके की लगे कि हम अहाँके बिना जिंदा रहि जेबै? अरे, अहाँके कुछो भऽ जेतै तऽ हमहूँ जीते जी मरि जेब, जीते जी मरि जायब। बहुत बहुत धन्यवाद मुखिया जी जे गरीब के दुआर पर अपने पधार लिए। देखिए धोराई बाबू, हाँ, कतौ होइ छै गाँव घर में शादी विवाह बेटी के, हाँ, हाँ। तऽ आशीर्वादी दै लए हम जेबे करै छी। एकदम एकदम। आँय यौ, प्रतिनिधि भेलियै ने पंचायत के, आशीर्वाद दिए ला कोना नहीं एबै, कोना नहीं एबै का? आँय, आ हमरो मन में जे है अथी रहे जे मुखिया जी एथिन, समिति बाबू एथिन, वार्ड नंबर साहब से रहतथिन, लेकिन अपने आबि गेलै कि ओहो सब एथिन लेट से। नहि, सब औतै, केना नहि औतै, सबके अपन अपन शौक होइ छै। हाँ, पंडाल जे यहाँ के गजोदर बाबू खेती में लगेन छियै। कनि देखा दिअ ने कतऽ लगेने छै पंडाल। ये की भेलो? बाबू की कहियो। बुझा के बाद ना की भेलो? बाबू ने फोपी है घर में अने हमर घर वाला है का। बुझा बुझा, ये तो शादी विवाह के दिन है, कहीं कतौ गेल होते मार्केट, आय ब्यूटी पार्लर। धोराई बाबू की भेल यौ? आ नहीं, कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, घरक मैटर है, घरक मैटर है। कहाँ गेलै, कहाँ गेलै, कहाँ गेलै? कहलिए बाबू, फोपी हमेशा हमरा घर वाला के मोबाइल पर फोन करैत रहै छलै, आ ओहि के चलते हमरा दुनू कोई में झगड़ो होइ छै। हाँ। हमरा तऽ बुझाय दुनू भाग गेलै बाबू। ए, ये पता है तू, आय केहन छा तू, के अपना बहन के ऊपर आरक्षण लगा रहल छी? नहीं बाबू, ठीक है कह दिया। ये हमर बेटी एहन काज ने भूलो के नहीं कर सकै है जे अपना बहन के घर उजाड़तै। केहन केहन बात बैठा का मुखिया जी सामने खड़ा है, चुपचाप बात के समाप्त। बाबू सच कहै छियै, घरे के की भेल यौ धोराई बाबू, बताउ ने यौ, घोल मोल अपने में करै छी। यौ मुखिया जी, कोनो बात नहीं, घर के मैटर है, घर के। तऽ घर के मैटर छै तऽ हम नहि बुझियै? आ अपने बुझि कऽ की करबै? की करबै, ओकर हल करबै, की नहि हेतै यौ? अरे नमहान के मन खराब भऽ गेलै, मन नमहान के। ओ नमहान के मन खराब भऽ गेल। मुखिया जी, हाँ, अपने कन जाइयौ, पंडाल जाय गगुर बाबू खेत में लागल, कन देख लेबै का ठीक से बना। ठीक छै, ठीक छै मुखिया जी, जा रहल हाँ। छियै। बाबू हम केना रहबै ओ जब हमर घरे वाला छोड़ के भाग गेलै तऽ? तू केना बुझै छी गे, गे केना बुझै छी ई सब बात? आँय? हम सच कहै छियै बाबू। एना नहि होतो, एना नहि होतै। हमर बेटी के जे सहेली है नेट छुरकी, ओकरा ई सब बात पूछल जेतै। अगर ई बात सही होतै तब हम बात पर गौर करबौ, बुझली? अचानक हम कोनो बात नहीं सोच सकै छियै। चलता चलता। चलो। चलता देखिए। फोफी, तू हमरा घर में एली है जीजा के लके, अगर कोई जानतो तो की कहतो? सब हमरे दोष देत कि तोरा नक्सल घरे की एना करे। देख ना, तोरा घरे एहि दुआरे एलियो कियाकि तोरा पर कोई शक नहीं करते कि हम तोरा घर में नुकायल छियो एहि दुआरे। आ देख नेट सुरकी, एकटा तू छै जे हमरा साथ दऽ सकै छै, और कोई नहीं। अखनी हम सब कहाँ जैतियै? अगर कहीं भी बाहर जाइ छी तऽ हमरा सब कोई देख लेतै, फेर दुनू के अलग कर फोफी, ई देतै। बात हम जानै छियै कि हम तोर दोस्त छियो, एहिके मतलब ई नहीं कि तू हमरा घर में अपन जीजा के लके चले। अगर यदि तोर पप्पा एतौ तऽ हम की जवाब देबो से कह। अरे की जवाब देबे, कोनो जवाब दै के जरूरी नहीं। कहीं खाली नहीं है, लेकिन तू डरे है ना, डरा के कनको नहीं बजे, पूरा कॉन्फिडेंस में बजे, कहीं नहीं है हमरा घरे। हे फोफी, आइ तऽ तोहर मटकोर छौ। आई छोड़ मटकोर, मटकोर बियाह कुछ हम नहीं करे वाले। हम तो हम शादी हिनका साथे करबे ना। आय आ फिर तोहर दीदी? हमर दीदी? हाँ, दीदी के फिर की होतो? अरे दीदी के की होते? दीदी के कुछो नहीं होते। कथी होते दीदी के? भर बचते दीदी के छोड़ देबे अपन। तू ज्यादा सोच नहीं, खाली कह दे छियो कोनो भी बात केकरो नहीं बजिए। हाँ, ई बात नहीं। बुझली ना? ठीक है, हम केकरो लग नहीं बोलबे, लेकिन हमर घबराहट देख के तो सब बुझ जेते कि फोफी ओ तोर नॉर्मल रहे, तू नॉर्मल रहे। सुर्खी छा गए। बाबू करिया। अच्छा, बाबूजी आपके हमरा कुछ समझ नहीं आवे है, तू दोनों फोफी सुर्खी। चलो चलो। सुर्खी छा गए, ए सुर्खी। हां काका। बुझा ये केवाड़ी बंद कऽ कहाँ जा रहली है? आँय? हम कहले की से जाइ छै तोरे हिया जाइ छलियो, लेकिन तू हमरा घर पर आबि गेलू। बुझा ये हम तोरा दुआ घर पर ही दुआरे एलियो हन कि हमर बेटी फोफी कतऽ गेलै? फोफी? हाँ। हमरा की पता काका, जखन तू घर से निकलू तखन हमहूँ निकलि गेल छलियै, आ हमरा नहीं पता कतऽ गेलै फोफी। फेर तू झूठ बजै छ का? आँय, कोनो काज होय तऽ तोरे संगे जाइ हो बाजार हाट, कोनो बात होय तऽ तोरे बताबै अरे हो। जरूरी तो नहीं है कि वो हमर दोस्ती नहीं है तो हर एक काम हमरे से करते हो। दीदियो है, बाबू है, दोनों कोई है, क्या होता है? देख, हम तोरा कहै छियौ, तोरा सब कुछ पता होतो, बता हमर घर में और बहिन कतऽ है? अरे हमरा नहीं कुछ पता है, हम कह देलियै हमरा दीदी एक बेर कि अगर देख, नहीं पता है। आदमी सब बात सहेली के बतबै है, आ तोरा सब बात पता होतो, तोरा बता हमर घर में और बहिन कहाँ है? सहिए कहियो हमर बेटी, सहिए कहियो। सबटा बात तोरा कहैत रहियो, तो ओकर सहेली छी, ससत बात तू बता। हे भगवान, कहीं उल्टा पुल्टा कोनो बात भऽ गेलै तऽ सही समाज के हम की जवाब देबै? ओहि समझी के हम की जवाब देबै का? आँय, बता। बाप आय लमहरमा संगे तोरा घर कहलियै ने बाबू जखनी घर बंद करके यहाँ भगवान आब की करबै, आब की करबै, केना निकलबै घर से? जखनी हमरा शौक भए गेल छल कि जरूर एकरे सब कोइ गेलै ई घर में से घर का चाली के झूठ के छपा लीजिए, छपा ली। नहीं छोड़ के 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 को नहीं नहीं रह दियो। हाँ भगवान, अब की होते, की होते, अब कहाँ जेबै अपना सब? हमरा कुछ समझ में नहीं आबे। बाप रे बाप ये। तू पगला गेलियै तू छोट छोट दिमाग ने, दिमाग ने। हां के हम भगली पति के हम भगली। तू अपना बहिन के घर उजारे पर लाग गेली। तू बता त हम केना रहबै? गे मर जेबै। अरे तू तू कैसे मरे छे? मान के तू मान राक्षस छे, राक्षस इंसान के रूप में तू राक्षस छे, समझली? और फुटवा नहीं। तोरा से उम्मीद ही नहीं छै, तोरा से उम्मीद छै कि तू एहन चाल तरह के निकलबी। आय की की हम सब देखे तोरा खाली की की सब ना आय आय तू जाय जीजा संगे तू जनम चाहे छै त सुन ल, जीजाजी से हम प्रेम करै छियै और हिनके से शादी बियाह करबै। ओ तू एकर शादी करबी? हां, तू हमर भूल भूल बात करे पड़ल छी। अबे हम है ना, तू से हमरा से प्रेम कर, तू से बस को हमरा से नहीं प्रेम करे के धोती। तोरा त बियाह के लगन छलौ, तू कैसन छे गे? तू अपना बहिन के घर में जरे पर लगै छै। हां हां, सब दिमाग उमाग हो गेल। हम तोरे से से बियाह करबो, तोरे से से। हमरा भले से तोरा बियाह छोड़ो करबी। चाहे कुछो करो, हमरा नहीं मतलब है। वाह, बहिन के फर्ज बढ़िया से तू निभैले ना गे। जाइला ना एक घर छोड़ के चले है, मगर तू तो अपना घर उजारला। हम कुछो न जानी। हम समझली? बियाह करबो त एकरा से करबो और केकरो से नहीं। ऐसे जा हम से कर ले। कभी जिंदगी में नहीं होई देबे। बाप रे। अब कहै तू छी- कोची कटा दे तू ना, कटवा दे हमरा, कटवा दे। अच्छा तू हमरा साथ से हट के रह, बुझली ना? खबरदार जे तू हमरा काले हट के नहीं रह। हटा। नहीं हटाबो। जीबै एकरा मारबो अच्छा जीवो, मगर तोरा मार देबो आ मगर हम तकरो होय नहीं देबो। कहै पहिले छी- कह दे छौ। कहै कथी छी- करै छौ? जीबै एकरा साथे आ मरबै एकरा साथे, की बुझली? तू तोरा हम तू कथी भऽ गेली पति के हम भऽ गेली। चल पहिले चल। क्या पति भऽ गेली? आ गाम छोड़ हमर हाथ, जिंदगी भऽ गेली। छोड़ हमर हाथ। जीजा के कत लग जाए, कत लग जाए। देखो अपना गाय। देखो, गाय। देखो, बाप रे, ई की बात की नहीं से नहीं जाए कुछ ना पूरा या सब सब बस देख रहे हैं। प्यार पे जब भूत चढ़ल ना। छोड़ छोड़, लग जाए से जाए। या जीजा, या कहां लग हाँ, तू की नजर आला? बाबू छोड़ हमरा। जा दी। हम कहे छोड़। एकर पति धर से लगले उठा के। छोड़ हमरा, हम बियाह कर जीजा से हम करब बियाह। तू करबी तो हार पर हम हार पर हार पर छोड़ दे, छोड़ दे हार पर। हैं तो संसार बेटी बाप ना करना कान कटाबै है का? हैं उठा के कते रुपया पैसा खा लेको तोरा हम विवाह सही लगे ने छी। हम नहीं करबै। छोड़ के चली जिया संगम चल जागे। नहीं हम करबे। हैं ना कटौनी। सही ना कहो तोर बाबू फोफी। हां कते बड़का तू गलती कर रहल छली। हमारे दुआरे तोरा कोनो बात बजै छलियो कि हम कोनो बात बजबो त तू कभी के हमरा भड़काबै है? ओ त शादीशुदा छलै ना आ तू त कुमार छी, ओकर जीवन तू खराब करै छलियै। ई अपना बहन के चल घर उजाड़ दी। हैं केहन छ गे तू? बहन छै ई, कसाई छी गे, कसाई छी। प्यार मोहब्बत कुछ भी नहीं होइए, जकरा साथे बाप my हाथ धरा दे ना ओहे सब कुछ होइए। प्यार मोहब्बत के चक्कर छोड़ और अपन लाइफ अपन जिंदगी जी फोफी। फेंक फेंक दे कहीं रहले हैं। देखलिए दर्शक बंधु अपने सब देखलिए आय आइ काल्हि के युग में देख लियो जकरा प्यार मोहब्बत के भूत सवार भ जाए है बुझो रिश्तो बिसरि जाए है का। आय जे के हमर जे है जीजा लगत, के हमर जे है भाई लगत, के हमर बाप लगत, केकरो से रिश्ते नहीं रखे है का।